अपन मिथिलामे एते सुन्दर सुन्दर चीज छै जे बहुत ज्यादा मिथिलाके तरक्की भऽ सकै छै एहि सबसँ, लेकिन नहि, बिहारके सरकार एहि सब पर बिल्कुल ध्यान नहि दै छै। तऽ देखू ई रहल किछु पीछाके नजारा, और यहाँ सब गोटाके देखाबऽके छलै एगो और गेट है। कथी कहली? किला के अंदर कथी छै? मतलब रूम सब ई लग अथी कऽ देने छै। कथी? देखू, हाँ देखू, अहाँके अगर हल्का नजर आबि रहल है तऽ हाँ। अंदर अंदर अथी कथी? ऊपर धऽ के देखू ने पूरा। नहि, ठीक छै, जे हाँ जे नजर आबै छै एहिठामसँ नजर आबै छै कनि मनि। देखियौ अन्दरमे की छै, तऽ इएह देखाबऽके छलै। और बहुत सारा गेट छै एहन एहन। एगो ई देखियौ, ई गेट देखियौ, लोहावला गेट छै, मतलब लोहाके जेल जऽ कऽ बनल छै अंदर। वो लकड़िए के गेट है, लेकिन ई लागल है जेल वाला गेट जऽ कऽ। हाँ, जेल। हाँ, और बाकी बहुत सारा किला है ना, रातिमे ओते नजर नहि आबैए, लेकिन देखियौ जहाँ तक नजर अहाँके अगर जाइए तऽ बहुत सारा किला छै। और ई दिनमे ई तऽ मेला वाला हेतै ने, परमानेंट नहि हेतै, मेलामे लागै छै दुर्गा पूजामे, ई बंद भऽ जाइत हेतै फेर। एकटा एकठमा आओर चलू, घुमाबै छी अहाँके। कतऽ? चलू इधर। एम्हर छै कतऽ? हनुमान जी छथिन एकदम सुतल। चलू ठीक छै, हाँ ओतौ देखबै छी। वहाँके नजारा एकदम। हाँ, ओतौके नजारा देखबै छी। और ई देख कऽ हमरा बहुत ज्यादा दुख भेल हँ, ताहि दुआरे इंसानके हमेशा खुश होबक चाही। तऽ ई देखू, आयल छलहुँ हम अखन अहाँके राज प्लेसके साइडमे एगो हनुमान जीके मन्दिर छै, और एहिमे हनुमान जी ने सुतल छथिन। पता नहि एकर पीछाके की रहस्य छै, लेकिन सुतल छथिन। देखियौ, बहुत बड़का हनुमान जी छथिन और बहुत भारी छथिन, बहुत बड़का छथिन, लेकिन सुतल छथिन। पता नहि एकर की रीजन छै। देख सकै छी अहाँ सब गोटा। और बाकी एगो बाबा ओतऽ छथिन, पता नहि ओ की छै नहि छै। पुजारी नहि, ओ कोन बाबा छथिन? हाँ, पुराना पुजारी। पुजारी, अच्छा। बाकी सुतल छथिन। अगर किनको अगर पता है के बारेमे कि की रहस्य छै तऽ प्लीज हमरा कमेंटमे बतायब। और बाकी रहल बाहरके किछु नजारा। और उम्हरे एगो मंदिर छै, और बहुत सारा किला छै, बहुत सारा मंदिर छै। और हमसब अखन जुत्तो नहि पहिरने छी, चप्पल पहिर कऽ घुमि रहल छी। बहुत ज्यादा मेहनत कऽ रहल छी अहाँ सब गोटाके लेल, तऽ प्लीज सपोर्ट सेहो करियौ। देखू, अखन एगो और मंदिर छै, काली जी के मंदिर छै ने? काली जी के मंदिर छै राज पैलेस के अंदर, सेहो देखाबै छी पास से। और ई देखियौ, अहाँके नजारा देखियौ कते नीक छै। और यार, कते मस्त मंदिर छै अखन तक, मतलब कते सुन्दर लागि रहल छै से देखै छी। हाँ, दिन अखन बंद छै गेट ने, अखन गेट बंद भऽ गेलै। चोरी भऽ गेल छलै एक बेर। अच्छा, हाँ, बाकी मंदिर जे कते मस्त छै। घंटी देखियौ कितना। घंटी, हाँ, घंटी देखायब अहाँके, ओ लाइट वायर कन देखाबऽ पड़त। बाकी मंदिर देखियौ और बतायब हमरा कमेंट में कि कहियो अहाँ देखने छलियै कि नहि देखने छलियै, मिथिला में एते सुन्दर सुन्दर चीज छै। हम तऽ पहिली बार यहाँ एलियै ऐसन प्लेस पर घूमे लेल। मस्त छै ने? दिन का। हाँ, बहुत। दिनो दिनो के एबै, हाँ, दिनो के एबै, लेकिन राति में अखन, हाँ, आबैत रहै छै ने बराबर। अखन हमसब ओतऽ छलहुँ और ओतऽ से हुआँ ई काली जी के मंदिर देखे स्पेशल। तऽ देखाबै छी, ओ घंटा छै, सेहो देखाबै छी कि कते बड़का घंटा छै। हमरा लागे हत कि पाँच ई सौ देखियौ, किलो से कम नहि हेतै। 500 के हमर क्विंटल से ज्यादा वजन हेतै। ई देखियौ घंटा, कते बड़का घंटा छै। और एहि पर लिखल छोड़ दे, छोड़ दे, अखन राति छै ने। नाम ताम छै, हाँ, नाम छै, कथी छै, बहुत बड़ चारू कात से लिखल छै। और ई देखियौ अहाँके, घंटा बजाना मना है, मतलब घंटा नहि बजा सकै छी। एकर साइज देखियौ, दुर्गो स्थानमे एते टा के नहि छै घंटा। एते बड़का घंटा। दुर्गा मे हमे ओतऽ आराम से, हाँ। घंटा। और ई देखियौ अहाँके, अंदर तक देखियौ, अंदर से की व्यू छै। और बहुत बड़का छै, हमरा लागे पूरा एकदम कैंपस जते छै। पहिलका जमाना बहुत दूर तक आवाज जाइ, बहुत कोस तक आवाज जाइ छलै। हाँ, बजाइते हेतै भाई, विशाल छै। तऽ इहे देखाबऽ के छलै। और ई देखियौ अपन मिथिलाके इतिहास सब। तऽ हम कोशिश करब कि एहन एहन जगह ज्यादा जाउ और अहाँ सबके मिथिलाके इतिहासके बारेमे बताउ। अखन राज्य कैंपसमे आयल छलहुँ और एतऽ एगो और मंदिर है, कामाख्या मंदिर लिखल है, कामाख्या मंदिर। तऽ देखाबै छी दूरसँ और एतऽसँ अहाँ व्यू देखू। अखन तऽ बन्द हैत ने, अंदर नहि जा सकै छियै। बाहरसँ कोन, हाँ, लाइटिंग छै। और देखाबै छी ओतऽसँ, पाससँ देखाबै छी बढ़िआँ जगह मंदिरके। ई देखियौ एतऽसँ व्यू। और ई कामाख्या मंदिर है और एतऽ के अहाँ सब गोटा रातिके नजारा देखू। देख सकै छी सीढ़ी रहल। नलके बंद कऽ देबी शशि, पानि गिरै छै, नलके बंद कऽ दे। और ई देखियौ कते नीक छै। गेट देखियौ, सीमेंटे के गेट छै, I think पत्थर के गेट छै, हाँ। और ई मंदिर देखियौ, कामाख्या मंदिर, अखन बंद है। बाकी नजारा देखियौ दूरसँ, लाइटिंग देखियौ, लाइटिंग मस्त छै। कथी छै? मंदिर में आने जाने वाले सभी श्रद्धालुओं से अनुरोध है कि एसएसबी कैंप का फोटो एवं वीडियो ना बनाए। हाँ, उधर नहीं जा सकते हम लोग। बाकी ये देखियो, हाँ, ई मंदिर देखियो। यहाँ सब गोटा के मिथिला के किछु इतिहास के बारे में बताबऽ चाहै छी। और अखन रातिमे आयल छी कियाकि पूरा शान्ति छै, अखन कोनो शोर शराबा नहि छै, ताहि दुआरे अहाँ सब गोटाके रातिमे अखन 12 बाजि रहल, 1 बाजि गेल हेतै I think. बहुत देरसँ हमसब मतलब राज कैंपसमे शूट कऽ रहल छी। और ई मंदिर देखियौ। आओर बतायब कि अहाँ सब गोटाके ई सबके बारेमे पता छलै कि नहि पता छलै। आओर बतायब कि अहाँ सब गोटाके एहिके बारेमे पता छलै कि नहि। ऊपर जा सकै छियै? चलो ने। हँ, तऽ चलै छी ऊपर। आओर चलै छी ऊपर। ई देखियौ, लाइट देखियौ कते नीक छै, ब्लू रेड ब्लू, बहुत नीक छै ने यार। हँ, डिजाइन देखियौ। और कृपया गेट बाहर की ओर घीचे, मतलब ई गेट अखन बंद है। और ई नजारा देखियौ। ई लाइट फ्यूज भऽ गेलै, चेंज करवा दे शशि तू। लड़का वाला लाइट फ्यूज भऽ गेल छै। देखो कते ऊँचा छै यार, बहुत ऊँचा नहीं छै। हाँ, ये देखियौ अंदरसँ। हाँ, अंदरसँ किछु नजारा अगर देख रहल हम सब देख रहल छी तऽ देखू। बाकी अखन ज्यादा अंदरमे लाइट ऑफ है, ज्यादा लाइट एहिमे नहि लागल छै ने, अंधेरा छै। हाँ, लाइटिंग ई छै। हाँ, अखन छै, अखन बंद हेथिन ने, भगवान सब सुतल हेथिन ने। ई देख कते नीक लाइटिंग के एहिठाम सिस्टम छै, जैसे एकर खूबसूरती जे छै ने से बहुत ज्यादा बढ़ि गेल छै, बहुत ज्यादा खूबसूरती। हाँ, नाइट में तऽ छैहे देखऽमे, ताहि नाइट में एलियै ने। आओर दुर्गा पूजामे, आओर हमरा लगे ई सब दुर्गा पूजाके नहि छै, ई सब नॉर्मल छै, रोजके छै। ई सब दुर्गा पूजाके छै, ई सब नहि हेतै ने। ई सब ई मंदिर खाली छै, मतलब परमानेंटली छै, लागि रहल छै। हाँ, तऽ ठीक छै, बाकी चलै छी। आओर कोनो प्लेस छै, आओर किछु छै देखावला तऽ देखायब। बाकी अहाँ सब गोटाके देखा रहल छी, बतायब कि केहन लागल। और पिछलका लोग बंद छै वाला, जाके नहि छै, छोड़ दे, नहि जो उम्हर लोहा लागल छै, नहि जाके छै। और बतायब कि केहन लागी अहाँ सब गोटा की प्लेस हम घुमा रहल छी अहाँ सब गोटाके वीडियो के माध्यमसँ, तऽ बतायब। और वीडियो के लाइक कमेंट कऽ दियौ ताकि हमर हौसला बढ़े और भी बढ़िआँ बढ़िआँ चीज हम अहाँ सब गोटाके देखाबू। तऽ देखू इहे छै। और ई देखियौ कते नीक लागै छै, कते नीक लागै छै ने। और भी ऊँच छै, ई एतबे देखा रहल है, और भी ऊँच छै। तऽ बस अहाँके गेट देखा रहल छी। तऽ चलू चलै छी की। ई रहल अहाँके सीढ़ी। और ऊँचाइ अगर देख रहल छी तऽ देखू अखन ओ छै, झंडा वगैरह सब लागल छै, ई ऊँचाइ छै। तऽ ठीक छै, आब एतऽसँ चलै छी, देखाबै छी कोनो आओर मन्दिर वगैरह छै या आओर कोनो कैंपस छै जे अखन अहाँ सब गोटाके देखा सकै छी, तऽ ओ देखबै छी। तऽ इहे देखू कते नीक लाइटिंग छै। I think हम बहुत ज्यादा देखा देलहुँ एहि सबके बारेमे। तऽ बतायब कि अहाँ सब गोटाके एते चीज पता छलै कि नहि पता छलै। और ई किला हमरा सबसँ ज्यादा अट्रैक्ट ई किला करैए, और एकर जे डेकोरेशन छै, जे लाइटिंग छै, से बहुत ज्यादा हमरा अट्रैक्टिव लागैए और बहुत ज्यादा ई अट्रैक्ट करै छै ई चीज सब। तऽ बतायब कि ई सब अहाँ देखने छलहुँ कि नहि देखने छलहुँ। और भी देखाबै छी और की छै छै, और भी देखाबै छी और की छै नहि छै देखाबऽवला। तऽ बनल रहू अहाँ सब गोटा ब्लॉगमे, सब देखाबै छी। देखियौ ई रहल किछु किला सब और एतऽसँ नजारा देखियौ। बाकी अन्हार है, ओते ज्यादा नहि देखा रहल है। कम से कम 20-30 गो ऐसन किला है छै। बहुत ज्यादा छै, बहुत ज्यादा। और 1860 मे छै ने एकर? नहि, 1884 मे। 1884 मे ई सब बनल छलै, गलती भऽ गेल छलै हमरा सब गोटासँ। बाकी जते किला वगैरह छै 1884 मे बनल छै। तऽ बतायब हमरा सब गोटा कि अपन मिथिलामे एते सुन्दर सुन्दर चीज छै जे बहुत ज्यादा मिथिलाके तरक्की भऽ सकै छै सबसँ, लेकिन नहि, बिहारके सरकार एहि सब पर बिल्कुल ध्यान नहि दै छै, जेकि बहुत गलत बात छै। ध्यान देबक चाही बिहारके सरकारके एहि सब पर। और बतायब अहाँ सब गोटा कमेंटमे कि अहाँ सब गोटाके की राय अइ। बाकी ठीक छै, हम देखायब आओर चीज और दिनमे आबि कऽ सेहो एहिठाम बहुत ज्यादा चीज देखायब। अखन हमसब रातिमे आयल छलहुँ, खास कऽ कऽ एहि मन्दिरके लऽ कऽ, जे पीछा मन्दिर अहाँ देख रहल छी और जे डेकोरेशन छलै हमहूँ वीडियोमे देखने छलहुँ, तऽ हमरा मोन भऽ गेल कि चलू ठीक छै, चलै छी, देखाबै छी अहाँ सब गोटाके। और अखन रातिके 12 बजे हमसब आयल छलहुँ, 1 घंटासँ लगभग घुमि रहल छी, सब अहाँ सब गोटाके देखेलहुँ हँ। बाकी ठीक छै, बतायब कमेंटमे कि केहन लागल अपन मिथिला। और जय मिथिला, जय मैथिली। बहुत चीज और भी देखायब अहाँ सब गोटाके जे देखाबऽवला हैत।